Mithila के कला संस्कृति आ संस्कार के करे उजागर। देश विदेशक समाचार सब घर घर में पहुँचावे। सुनू यही ना झूमू अपन रेडियो अपन तार। सुनू यही ना झूमू अपन रेडियो अपन तार। जी अछि जानकी एफ.एम. 106 मेगाहर्ट्ज। अछि जानकी एफ.एम. 106 मेगाहर्ट्ज। अछि जानकी एफ.एम. 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। राजन से सुनल जाऊ समाचार। एखनुका मुख्य समाचार। देश में जारी राजनीतिक संकट निकास के लेल प्रधान न्यायाधीश के नेतृत्व में चुनावी सरकार गठन कयल गेल तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी के उपाध्यक्ष विकेश चंद लाल के कहब। एसएलसी परीक्षा अंतर्गत आई अनिवार्य नेपाली विषयक परीक्षा सम्पन्न। जनकपुरक धार्मिक एवं ऐतिहासिक नगर के धार्मिक क्षमता सभक संरक्षण पर विभिन्न वक्ता सब देलनि एक कार्यक्रम में जोड़। प्रधान न्यायाधीश नेतृत्वक सरकार देश के निकास देत पूर्व प्रशासक सभक धारणा। नया सरकार कानून अनुसार चलत कांग्रेस सभापति कोइरालाक कहब आ चीनक प्रधानमंत्री के लेल पिंक्यांग चयन। तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी के केंद्रीय उपाध्यक्ष विकेश चंद्रलाल कहलनि जे देश में जारी राजनीतिक संकट के निकास के लेल प्रधान न्यायाधीश के नेतृत्व में चुनावी सरकार गठन कयल गेल छैक। प्रधान न्यायाधीश के नेतृत्व में सरकार गठन करय के निर्णय के तराई मधेश लोकतांत्रिक के पार्टी बाध्यात्मक परिस्थिति के निकासक लेल स्वीकार कयलक अछि। संवाद समूह जनकपुर सँ आइ भेल अंतर्क्रिया कार्यक्रम में बैठ उपाध्यक्ष लाल चुनावी मंत्री परिषद के अध्यक्ष खिलराज रेग्मी शक्ति पृथकीकरण के सिद्धांत के ध्यान में रखैत काजकर्ता आ न्यायपालिका एहि सँ प्रभावित नहि हैत ओ विश्वास व्यक्त कयने छलखिन। आगामी चुनावक मुख्य एजेंडा संघीयता हेतै कहैत संघीयता पक्षधर राजनीतिक दल के सफल करबा लेल ओ संपूर्ण जनता सँ आग्रह समेत कयने छलखिन। नेपाली कांग्रेस आ नेकपा एमाले संघीयता के स्वीकार नहि कयलाक कारणे विगत में संविधान सभा के विघटन भेलैक लाल आरोप लगौने छलखिन। मधेसी जनता के लेल संघीयता अनिवार्य छैक, मुदा कांग्रेस आ एमाले के लेल बाध्यता रहलाक कारणे दुनू दल संघीयता के स्वीकार करबा लेल तैयार नहि रहल हुनक कहब छलनि। संघीयता के पक्ष में माओवादी कांग्रेस एमाले सँ अपेक्षाकृत रूप में ईमानदार रहलाक कारणे मधेसी मोर्चा माओवादी के साथ देलक अछि उपाध्यक्ष लाल बतौने छलखिन। कार्यक्रम में तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी के धनुषा जिला सह संयोजक परमेश्वर शाह, किसान संघक केंद्रीय कोषाध्यक्ष लालबाबू ठाकुर, महिला संघक केंद्रीय सदस्य रेणु झा, तरुण दल धनुषाक सभापति प्रफुल्ल राज घिमिरे, मधेसी जनता फोरमक मुकेश यादव सहितक व्यक्ति सभक उपस्थिति रहल छलनि। एसएलसी परीक्षाक आइ दोसर दिन अनिवार्य नेपाली विषयक परीक्षा सम्पन्न भेल अछि। परीक्षा आइ भेल नेपाली विषय के परीक्षा में धनुषाक नगराइन स्थित परीक्षा केंद्र पर एकटा निरीक्षक के नियंत्रण में लऽ कऽ कार्रवाई कयल गेल अछि। नगराइन स्थित रायेश्वर निधि उच्च माध्यमिक विद्यालय परीक्षा केंद्र में निरीक्षक में खटल राष्ट्रीय प्राथमिक विद्यालय अकौराक शिक्षक बिंदेश्वर राउत के नियंत्रण में लऽ कऽ कार्रवाई कयल गेल प्रहरी निरीक्षक गोविंद पुरी जानकारी देने छलखिन। पुरी के अनुसार परीक्षार्थी के चीट चोरी करा रहल समय में अनुगमन टोली राउत के नियंत्रण में लेने छल। केंद्र के 13 नंबर कोठली में निरीक्षक रहल राउत 14 आ 15 नंबर कोठली में देखल गेलाक बाद अनुगमन के लेल पहुंचल टोली नियंत्रण में लेने छल। राउत के जिला प्रहरी कार्यालय में राखि कऽ आवश्यक अनुसंधान भऽ रहल जिला प्रहरी कार्यालय धनुषा जनौलक अछि। धनुषाक अन्य स्थान में आइ दोसर दिन सेहो परीक्षा शांतिपूर्ण एवं व्यवस्थित रूपेण सम्पन्न भेल जिला शिक्षा अधिकारी शंकर बहादुर गौतम जानकारी देने छलखिन। एहि वर्ष धनुषा जिला सँ सहभागी भऽ रहल कुल 11,693 परीक्षार्थी के लेल 33 टा परीक्षा के निर्धारण कयल गेल छनि। धनुषा में एहि वर्ष नियमित तरफ 9,346 एग्जामटेड तरफ 2,346 प्रतीक्षार्थी सहभागी रहल अछि। निजामती सेवा सँ निवृत्त मुख्य पूर्व सचिव आ सचिव प्रधान न्यायाधीश नेतृत्वक चुनावी सरकार दोसर संविधान सभा के निर्वाचन आषाढ़ 7 गते भीतर निष्पक्ष रूप में सम्पन्न कऽ देश के निकास देते विश्वास व्यक्त कयने छलखिन। राजधानी में आइ आयोजित एकटा साक्षात्कार कार्यक्रम में पूर्व मुख्य सचिव डाक्टर विमल कोइराला संकट व्यवस्थापन में नेपालक निजामती क्षेत्र सफल देखल गेला कारणे प्रधान न्यायाधीश के नेतृत्व में पूर्व प्रशासक सम्मिलित चुनावी सरकार निर्वाचन करबा में सक्षम रहल दावी कयने छलखिन। प्रधान न्यायाधीश खिलराज रेग्मी आ पूर्व प्रशासक सब निर्वाचन के नीक जकाँ बुझलाक कारणे देश के निर्वाचन मार्फत निकास भेटतै हुनक विश्वास छलनि। पूर्व गृह सचिव खेमराज रेग्मी सर्वोच्च जकाँ स्वतंत्र निकाय के नेतृत्व प्रधान न्यायाधीश के नेतृत्व में निष्पक्ष निर्वाचन हेतै दावा केने छलखिन। जनकपुरक धार्मिक एवं ऐतिहासिक नगर के धार्मिक संस्था सभक संरक्षण पर विभिन्न वक्ता सब जोड़ देने छलखिन। जनसरोकार मंच जनकपुर द्वारा आयोजित अंतर्क्रिया कार्यक्रम में बैठ विभिन्न वक्ता सब धार्मिक संपदा सब लोप होबा के अवस्था में रहला कारणे ऐसा जनकपुरक पहिचान से लोप होबा के खतरा रहल उल्लेख कयने छलखिन। सरोकार मंचक अध्यक्ष मुरली मनोहर मिश्र बृहत्तर जनकपुर विकास परिषद द्वारा जनकपुर के अतिक्रमित जमीन एवं मठ मंदिर के विषय में कयल गेल अध्ययन प्रतिवेदन के कार्यान्वयन करबा पर जोड़ देने छलखिन। कार्यक्रम में अधिवक्ता रेखा झा प्रतिवेदन में सुन्दर जनकपुर के कल्पना कयल गेल कहैत एहि के कार्यान्वयन में सभक सहयोग के आवश्यकता रहल बतौने छली। राष्ट्रीय जनशक्ति पार्टी आ राष्ट्रीय प्रजातंत्र पार्टी के एकता जिला कार्य समिति धनुषा गठन कयल गेल अछि। दुनू पार्टी बीचक एकीकरण पश्चात राष्ट्रीय शक्ति प्रजातंत्र पार्टी नाम देल गेल धनुषा कार्य समिति के अध्यक्ष पद में देवानंदन गोइत चयन भेला अछि। तहिना उपाध्यक्ष पद में रामचंद्र यादव आ कमलेश कुमार मंडल के सचिव पद में सर्वसम्मति से चयन कयल गेल छनि। कार्य समिति के अन्य पदाधिकारी के जल्दीए चयन कयल जेतै सचिव मंडल जानकारी देने छलखिन। जिला अधिवेशन सम्पन्न भेलाक बादो कार्य समिति के पदाधिकारी के चयन नहि भऽ सकल छल। राष्ट्रीय प्रजातंत्र पार्टी के अध्यक्ष पशुपति शमशेर राणा, महामंत्री दीपक बोहरा, केंद्रीय सदस्य भुवन पाठक उदय का विशेष उपस्थिति में कार्य समिति के चयन कयल गेल बताओल गेल छनि। प्रधान न्यायाधीश खिलराज रेग्मी के प्रधानमंत्री बनौने कहैत नेकपा डैश माओवादी सहितक 22 दल महोत्तरी जिल्लाक जलेश्वर में आइ प्रधानमंत्री रेग्मी के पुतला दहन कयलक अछि। नेकपा माओवादी के जलेश्वर स्थित कार्यालय से निकलल जुलूस नगर के विभिन्न भाग के परिक्रमा करैत बुद्धिजीवी चौक में पहुंच के पुतला दहन केने छल। एहि अवसर पर कार्यकर्ता सब प्रधानमंत्री रेग्मी सहित 4 दल प्रति आक्रोशित होइत नाराबाजी सेहो केने छल। नेकपा माओवादी के जिला अध्यक्ष तेज प्रसाद अधिकारी के अगुवाई में निकलल उक्त विरोध जुलूस आ निर्णय फिर्ता लेबऽ के मांग करैत सेहो महोत्तरी से सहकर्मी नाराबाजी केने महोत्तरी से हमर सबक सहकर्मी नागेन्द्र कुमार कर्ण जानकारी देने छलखिन। एसएलसी परीक्षाक आइ दोसर दिन सर्लाही श्रीनगर में रहल परीक्षा केन्द्र से विद्यालय व्यवस्थापन समिति के अध्यक्ष जबरदस्ती प्रश्न पत्र लऽ कऽ फरार भेल छल। आइ दोसर दिन भेल नेपाली विषयक परीक्षा में जनता उच्च माध्यमिक विद्यालय श्रीनगर सर्लाही के विद्यालय व्यवस्थापन समिति के अध्यक्ष सरस नारायण महतो परीक्षा केन्द्र में विद्यार्थी संगे बैस नेपाली विषयक प्रश्न पत्र जबरदस्ती लऽ कऽ फरार भेल छल। परीक्षा के मर्यादित बनाबऽ परीक्षा हॉल में बैसल गढ़ आ शिक्षक सबके अध्यक्ष महतो रोकऽ चाहला पर किछु देर भेल विवाद के बाद भागऽ सफल भेल विद्यालय स्रोत जनौलक अछि। प्रधान न्यायाधीश खिलराज रेग्मी चुनावी सरकारक नेतृत्व कयलाक बाद विरोध में उतरल छोट दल सब थप आंदोलन के तैयारी शुरू कयलक अछि। पैघ दल सब लोकतंत्र के हटाबऽ लागल कहैत आंदोलन में उतरल नेकपा माओवादी सहितक 22 दल छलफल कऽ आंदोलनक कार्यक्रम सार्वजनिक करऽ के तैयारी में रहल अछि। ओ सब बाह्य शक्ति के आड़ में 4 राजनीतिक दल सब सिंडिकेट लागू कऽ कऽ प्रधान न्यायाधीश के सरकार प्रमुख बनौने आरोप लगौने छलखिन। नेकपा माओवादी के केंद्रीय कार्यालय बुद्धनगर में आई बैसल बैसार सरकार आ 4 दल बीच विरुद्ध बंद धरि के आंदोलन के कार्यक्रम सब तय करबाक बताओल गेल छनि। दल सबके सहमति में प्रधान न्यायाधीश नेतृत्व में सरकार गठन कयल गेलाक कारणे आब एकर विरोध नहि कर अन्य दल सब संग एमाले आग्रह कयलक अछि। प्रमुख दल सब बीच भेल सहमति से देश निर्वाचन के बाट में आगू बढ़ि रहलाक कारणे एकर विरोध करऽ के कोनो तुक नहि रहल निष्कर्ष निकालल गेल छैक। स्थायी समिति सदस्य केपी ओली बसने राजधानी में उपलब्ध केंद्रीय समिति के औपचारिक बैसार से दल सबके सहमति में सरकार गठन कयल गेलाक कारणे देश के लोकतंत्र में कोनो असर नहि पड़ल सेहो निष्कर्ष निकालने छल। नेपाली कांग्रेसक सभापति सुशील कोइराला खिलराज रेग्मी नेतृत्वक नयाँ सरकार कानून अनुसार संचालन होबा के बतौने छलखिन। विराटनगर विमानस्थल में पत्रकार सब संग बातचीत कर सभापति कोइराला स्वतंत्र चुनाव कराबऽ के जिम्मेवारी पौने सरकार ओहि अनुसार काज करऽ के अपेक्षा केने सेहो बतौने छलखिन। ओ प्रजातंत्र के चुकाबऽ प्रधान न्यायाधीश के नेतृत्व में सरकार बना कऽ दल सब पैघ त्याग केने बतौने कोइराला चुनाव में जाय लेल प्रधान न्यायाधीश के सरकारक नेतृत्व देल गेल दावी करैत आंदोलित नेकपा माओवादी लगायतक दल सबके आंदोलन के कार्यक्रम स्थगित कर चुनावक तैयारी में लागत समेत आग्रह केने छलखिन। एकीकृत नेकपा माओवादी के अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड अपन पार्टी त्याग कऽ निर्वाचनक बाट बनौने दावी समेत केने छलखिन। ओ आब निर्वाचन के लेल तैयार होबऽ सब दल के आग्रह समेत केने छलखिन। आइ पार्टी कार्यालय में भेल कार्यक्रम में अध्यक्ष प्रचण्ड देश आब चुनावी माहौल में गेल बतबैत सबके चुनाव में लागऽ पड़त समेत बतौने छलखिन। नेपाली कांग्रेसक उपसभापति रामचन्द्र पौडेल पार्टी केने संघर्ष ओकर सिद्धांत सहित गांव गांव में जाकर लोकतंत्र के पक्ष में प्रशिक्षण अभियान के तीव्रता देवा आग्रह केने छलखिन। केन्द्रीय नीति तथा प्रशिक्षण प्रतिष्ठान दोलखा आ रामेछाप सहित बागमती अंचलक महासमिति सदस्य सबके नुआकोट के विदुर में देल जा रहल प्रशिक्षण में वो लोकतंत्र के रक्षा के लेल कार्यकर्ता आ जनता के लेल प्रशिक्षित करऽ आवश्यक रहल बतौने छलखिन। वो कांग्रेसक सिद्धांत ई केने संघर्ष सदैव अंग प्रति के रहितो नेपाल में करीब 62% हाराहारी में कम्युनिस्ट सब रहल उल्लेख केने छलखिन। उपसभापति पौडेल लोकतंत्र रक्षा के लेल प्रतिष्ठान पार्टी के 3.5 लाख सक्रिय सदस्य के प्रशिक्षण देवा के अभियान रूप देशव्यापी प्रशिक्षण कार्यक्रम के तीव्रता देने जानकारी देने छलखिन। काल्हि देर चलवला प्रशिक्षण में बागमती अंचल के 8 सहित जनकपुर अंचलक दोलखा रामेछाप के 185 गोटे महासमिति सदस्य अन्य भातृ संगठनक प्रतिनिधि सभक सहभागिता रहल छैक। आब एकटा अंतर्राष्ट्रीय प्रसंग। चीनक नया प्रधानमंत्री में ली केकियांग चयन भेला अछि। चीनिया पीपुल्स कांग्रेस ली के नया प्रधानमंत्री के रूप में चयन कयलक अछि। चीनिया कम्युनिस्ट पार्टी के दोसर नंबर नेता ली वर्तमान प्रधानमंत्री बेन जियाबाओ के प्रतिस्थापन केने छलखिन। एहिसँ पहिने चीनिया कांग्रेस she Jinping राष्ट्रपति के रूप में चयन केने छल। सन् 1955 में जन्म लेने ली चीनिया कम्युनिस्ट पार्टी केंद्रीय कमेटी के पॉलिटिकल ब्यूरो के स्थायी समिति के सदस्य छैक। उप प्रधानमंत्री आ राज्य परिषदक सदस्य सबके चयन काल्हि सँ चीनिया कांग्रेस रवि दिन सम्पन्न हैत। आब तापक्रम एखन सनकपुरक तापक्रम 29 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर सँ। देश में जारी राजनीतिक संकट निकास के प्रधान न्यायाधीश के नेतृत्व में चुनावी सरकार गठन कयल गेल तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी के उपाध्यक्ष वृखेश चंद्रलाल के कहब एसएलसी परीक्षा अंतर्गत आइ अनिवार्य नेपाली विषयक परीक्षा सम्पन्न। जनकपुरक धार्मिक एवं ऐतिहासिक नगर के धार्मिक क्षमता सभक संरक्षण पर विभिन्न वक्ता सब दलक एक कार्यक्रम में जोड़ प्रधान न्यायाधीश नेतृत्वक सरकार देश के निकास देत पूर्व प्रशासक सभक धारणा। नया सरकार कानून अनुसार चलत कांग्रेस सभापति कोइरालाक कहब आ चीनक प्रधानमंत्री ने ली केकियांग चयन। एहिक संग आजुक जानकी समाचार एतहि सम्पन्न होइत अछि। समाचार कक्षक सम्पूर्ण सहकर्मी के संग हम राजन आज्ञा चाहब। समाचार दोसर बुलेटिन के संग काल्हि भोर उपस्थित रहबे करब। ताहिक लेल सुनते जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार, शुभरात्रि।